हम कुसुम झा छी। एकटा गोनू झाके खिस्सा हम सुना रहल छी जे हम दाइ बाबा सबके मुँहसँ सुनने छियनि जे हुनक खिस्सा से अहाँ सबके बीच हम रखै छी। अहाँ सब सुनू आओर सब्सक्राइब लाइक कमेंट जरूर करब। केहन लगैए से। गोनू झा रहथिन बड्ड रहथिन बड्ड बुद्धिमान रहथिन, बहुत कॉमेडीके अथी रहथिन, बहुत नीक नीक कॉमेडी सब करै छलखिन हेँ। तऽ ओ कहलखिन कि जे हम सब लए तऽ एतेक मरै छी, एतेक करै छी, देखै छियै जे ककरा हमरा प्रति जादे स्नेह छै, हमरा मरलाके बाद हमरा के एतेक स्नेह देखायत, के करत के धरत, तऽ से देखै छी। तऽ एक दिन की केलथि, मोन खराब मोन खराब कऽ कऽ भगन्ना कछलथि आ भगन्ना कसलाके बाद ओ साँस ताँस बन्द कऽ देलखिन। सब हुनका देखऽ गेलनि, कहलखिन गोनू झा मरि गेलखिन, गोनू झा मरि गेलखिन। ओ मरल नहि रहथि लेकिन साँस कसने रहथिन। तऽ सब कानऽ लागल, गन्ना रोहट भऽ गेलै, सब कानऽ खीजऽ सब लागल। आ ओ की केलखिन, हुनकर कनिआँ यह टाके लोढ़ा उठेलखिन आ कहलखिन हे हुनका दाँतमे सोना छलनि हेँ, ओ तऽ मरि गेलखिन हेँ तहन तऽ सोना तऽ जरि जेतै, से एक लोढ़ा मारि कऽ आ दाँत हम जाइ छी निकालि लेबऽ लए। जखने लऽ कऽ जा कऽ मुँह लगमे गेलखिन कि गोनू झा कहलखिन हम नहि मरलहुँ, हम जीविते छलहुँ, हम देखऽ लए छलहुँ जे के हमरा केहन अथी करैए। तऽ कहै छथिन गोनू झा एक बेर मरि कऽ देखलखिन जे के हमरा लए कनैए, के की करैए, से अखन धरि केओ की होइ छै। तऽ गोनू झा मरि कऽ देखलखिन जे हमरा लए के कनैए, के की करैए। तऽ हुनकर कनिआँ भऽ कऽ जा कऽ ओ दाँतके जे छै से लोढ़ा लऽ कऽ तोड़ऽ लगलखिन। प्रणाम करै छी, गलती सलती क्षमा करब। आओर जे हमरा सबके सुनल बुझल अछि से हमसब बता रहल छी, नहि हमसब देखने छियनि नहि सुनने छियनि। ओहि गाँवके एक गोटा अबै छलखिन हेँ से हमरा ओतऽ जे गोनू झा गाँवके, तऽ कहै छथिन जे एना एना ओहि गाममे कोनो काज होइ छै, किछु होइ छै, पहिले हुनकर भोग लगायल जाइ छै तकर बाद किछु होइ छै। तऽ अहिना खिस्सा पिहानी सब लबैत रहब आओर अहाँ सब आशीर्वाद